मुँह तकै छै मैं तऽ धोआ दै છું मंगनी के। सर, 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 तीन तीन गो रहे, केकरा से लड़ाई कर? रे सार, जो न एगो आगा से जो, एगो पछा से जो। सर, आगा से पछा से सर, तीन गो जेल रख, चार गो। सर, छोरा वाला नहीं छु सर। कुत्ता के सहारा लै छै, बिलाई के सहारा लै छै सर, मच्छर के सहारा लै छै, मच्छर के सहारा लै छै सर। सर, तू तऽ मरबे रे सर। एहि खेत में धऽ देबू सर। आई रे, आई देखी सर। सर, ल एक बाप के बच्चा से, ल ल सर। कबड्डी कबड्डी। सर, समोसा मुंह वाला सर, मरला अब सर के काम लगतै सर। वही जो सार, तू हमरा नौकर के मार देली। औ बाहु बा सर, दांत उखाड़ देलक। महाभारत उखड़ि गेलै। कथी भेलै? सर, कोई फोन कऽ देबै सर। यहाँ सार तू, यहाँ सार तू। ए, सर, छोड़तो तब नहीं बोरे। ओए सर। कथी भेल बा? ए, सर, हमर जमे माइट बेच कथी गेलक। भेल बा? हाँ भैया। भैया तू महाभारत उखड़ि गेलै। कथी भेलै? सर, कोई फोन कऽ देबै सर। यहाँ सार तू, यहाँ सार तू। ए, सर, छोड़तो तब नहीं बोरे। ओए सर। कथी भेल बा? ए, सर, हमर जमे माइट बेच कथी गेलक। भेल बा? हाँ भैया। भैया तू सब दिन के गुंडा था, गुंडे रह गेला तू। नहीं, हम गुंडा हम अइया माटी हम कथी भेल बा? दूगो नौकर के रखले छलिया। ए, कहलियै जगह माटी में। कोरा लागी। हाँ। तो ई माटी कोरबे छलिया, ई कत न कत साहब के जत भाभी जबरदस्ती करे बड़ी लगले। लेट से बजी, बड़ी माटी लेट बालू से। अथी माटी हाँ, लाले गुस्सा लगा बालू। चलि आयल। ए, तोरे तो तू खेत लेट में। से बजे तो मरबो होगा। कथी भेल होगा? हमरा टाइम नहीं रहे, बिजी आदमी से, लेट से बजते। कथी लेट से बाप बजतै? रे। पागल खाना में से लगा तो। हाँ, पागल खाना में से अइले, एकरा पागल खाना में भेज देबै। आ तोर तो दिमाग नहीं छौ, केओ तोरा कुछ कहतो तो मायने करब, समझा उमझा के भेज देतो, बता सम। एकरा हम समझाबै छलियै तो यही हाँ, खाली तीन तीन गो मारे नौकर से करऽ पर- पिटवाबै छलै। तो तू ही तो पहले जबरदस्ती कैली, मार कैलिए ना। तो सर, हमर माइट फेंकबे तो हम सही छोड़बो? बात कहै छौ, बता समझा के। मातृभूमि, मातृभूमि के माइट तीन तीन फेंकबे। गो नौकर से मरबे वो। हाँ। ए, आई हम बढ़िया बात कराते हो। रही सीखने रहती में खून कऽ देती सब। तू एकरा जे तीन आदमी से मारल होगा तो दंड जुर्माना लगतो। हाँ, लगतौ। नहीं बौआ, ला तो ठीक है, माफ कर दे, हमरा गलती भ गेल। हाँ, माफ नहीं करबो, पिटबो। माफ कर दो भैया, भाई है, माफ कर दो, माफ कर दो। खेत। एक्शन। अच्छा ले भाई, ठीक हो, खेत है हमर है ने, हम करबै छलियै सही में। आब बता सनका से तऽ नहीं लागऽ पड़लै। फोन जे आब बजै छै। कतौ से कतौ से अरे अलै। यार, जा जा जा। ए आई भाई, खेत दिसन तकिए नहीं। बता भाई। ले बौआ, जाइ छी हम। मतलब तोरो दिया हमरा मालूम हो कि तू जत तत झगड़ा करी छा, एक दोसर के सामान पर किला लोभ करते। केकर सामान पर लोभ करते तऽ? नहीं तो ओकरा कहै छियै, दोसर के सामान पर लोभ करै छै रे। रे आ लड़। रे, दोसर के सामान पर नहीं लोभ कर चाहे। जा भाई जा। ए, दोसर के बुझलियो, तोरे बाबा के छोड़ दे जमीन, मालूम हमरा कि आइ हम कऽ देने रहती खून। जा। ए बहिन चो सर, एहन एहन बता जे मिल जात एगो दूगो तऽ हमहूँ बता भऽ। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स, लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।